फेंकू दोस्त, बढ़िया बॉल फेंकू। आ फेंकै छी यौ दोस्त, लेकिन कस के नहीं मारब, बॉल के ही फाटि गेल। हाँ हाँ, हम स्थिरे से मारब, फेंकू ना। हाँ तऽ से है। हाँ हाँ, केना बुझाइ तऽ जान दोस्त लऽ के आउ ना। देखी जे नहीं होय के छलै से कह देलकिया। कहै छी ओनहर में अहाँ बैटिंग नहीं करू, जाओ अही लाउ ग। ठीक है दोस्त, आब रस्सी कस के मारब, हम ही आनि दै छी। हाँ तऽ मार लिअ यहाँ तऽ लौत के लू ना। ए बौआ, हे जो ना चोट लगतौ। लू, आब रस्सी कस के मारब। ए रस्से जोर से हम मारब किया अहाँ? यौ हम ही मारबी, यहाँ फेंकू तऽ कम से कम फेंकू। रोक रोक के खेलू दोस्त, आ उड़ा के नहीं मारब, ड्रॉप का के मारब। लू फेंकै छी। हाँ फेंक दियो बाप के बपौती पर, जाओ अब लाओ गा घुस के। सुन दोस्त, जाओ ना हिलाबा, हमरा डर लगी हवा। पहला अहाँ के बाप के नौकर छी। हाँ जाओ ना, धोखा से लाग मार लिया यहाँ, धोखा से लागे चाहे सोखा से मार लिया तो जाओ लाओ गा। है जाओ ना प्लीज, बात उजन है। ए प्लीज से काम नहीं चलत अइला। मोगी चंडाल है, हमरा तो बुझाइत रहे आंखि से घोट जाते, जाओ ना। ए तो हम जाओ घोटबाबे। आय दुनू कोई चलू त। दुनू कोई कैला कहलिए कि दुनू कोई एके बेजी मार खेली छी। अब चलि गेली त हमरा कथि कहै छी, अहूँ मारब त कहूँ अहूँ भेर में जाइत। नहीं हम जाइ छी बॉल के कहे कि रे सार कैला गेले है, अहाँ के नहीं कहब हम। हां भेली भेली, चलू दुनू कोई। आब जे गेल त हम नकबा के फाड़ देब। जो जो तू हम नहीं जाबे, नहीं जाबे आप कथी है बात उस वो ना धकलते, जब हम जाते छली तो धकलक के कोन जरूरी है? ओइ पर लात पीछे जा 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 नहीं वाहे वाहे आराम से जा। आय कतऽ एलही? आंटी बॉल छलै छै। ए बॉल चला छला बाप के दिना चले। हां नहीं। बॉल से घर में घुसाबै छै कथी? हम नहीं, हम नहीं, हे बाबू जे हबू भुला भुला उहे घुसे लगे। आंटी कनी कैस के लाग गेलै, आब नहीं हेतै। बाप के करे जे बच्चा खेलबे त नहीं होता, हमर घर के गाड़ी में खेलै छै। आंटी गलती भऽ गेल, ओवर पीस बॉल दऽ देल के ताहि दुआरे एम्हर घुमि गेलियै। कहि देलियो आइ दिन के बाद जेबे तो ना घर में बॉल त नहीं देबो बॉल। जी आंटी। हाँ अरे नहीं है तो कि नहीं? हाँ दऽ दू ना। हां त बुझ लिया, ऐसा गेटे लगा दे छी। देखली गारि सुनली तब नीक लागल नहीं? देखियौ तऽ केहन मौगी छलै, पटापट गारि दिअ लगलियै। ए तऽ अहाँ जाके ओकरा मुंह पर मारि देबै तऽ अहाँके छोड़ि देत। यौ धोखा से चलि गेलियै। अच्छा छोड़ू, लू लू लाओ हमर बैटिंग आब। ठीके है। भगवान दया से खाली वही मौगी के घरों में नहीं भीड़ो। आ फेंकू बढ़िया जकाँ, एकर घर में जे गेल तऽ नहीं बढ़िया बात होत। आ जोर से नहीं मारब दोस्त, आ ना तऽ मारि देबै तऽ हमरे लखा गारि सुनाब। लो। हाँ तऽ सेहे कहलियै, बढ़िया बॉल फेंकू से ओकरा घर में नहीं जाए, अपने के बॉल फेंकू। लू दोस्त जाय हबा। हमरा के तब जाते कि ओहने। लू गेल। हाँ एहने वाला फेंकू। एने ठीक पर हबा ना। हाँ हाँ दोस्त एने नीचे नीचे मारू। लो my गे छोरा सुन के कनको दिमाग में आई नहीं जीते चोट त हम बच्चा खसत रह सुन के देखबै छु हम। बाप रे बा, ई कतऽ से टपै गेलै? इहे तऽ हमहूँ सोचै छियै। दोस्त टिंके लगलियै नहि, लेकिन चलि गेलै कनपट्टा में। पाउ पाउ कथी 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 ले गेल। हे हे रे बजर खसुआ सब, ई तोर बाप के रोड लगायल हौ? हैं बाप के लगायल रोड? देखू देखू बाप पर नहि जाओ तऽ अहूँ बाप के रोड लगायल हबै। नहीं नहीं, तो रोड पर खेला के कल से कहता। तऽ अहाँके रोड पर चलऽ लागल के के? रोड चला बनेने कि खेला बनेने है? हे रोड नहीं खेलू ला बनेने है, आ चलू ला बनेने है, आ हगू ला बनेने है, पादू ला बनेने है। नहीं, नहीं। जकरा जे मन अभी है से करी है। हाँ। हां तो जे मन है से कर के को बाहर हाथ छोड़ देबे यहां से। ए, फूटल गा। हाँ। फूट जेती तब? आ फूट जेती तो दवाई करा देती। आरो कोनो बात? बड़ुआ हो गेल हबा। आ, तऽ ढौआ नहि गेलै तऽ ओहने खेलै छियै। हाँ। जाओ अपन काम करू। तोरा सुन के हम देखा दे तो लगल रहतू तो कनिका। अच्छा जा देखा दीदी, फांसी पर चढ़ा दीदी, फांसी पर। चढ़ा दे तू के। फांसी पर चढ़ा देखा दी। दै है, जेना हॉल वाली के घर वाली रहे। हाँ। फिल्म देखा देती। जाओ दोस्त बॉलिंग करू। दोस्त लेकिन आई लेती तो थुथना झेड़ जीते बने से मारू कनी। तब झाड़ दीती कि ने तो नहीं लगलिए ने। करो बैटिंग। अहूँ बात के मुठी अबैत रहे छे। मारू आ बढ़िया जगह बॉलिंग टच अहीं के कारण से सब चीज होइया। फेंकू। यो दोस्त भुइये में ड्रॉप खिया के मारो तू ऊपरे ऊपरे मारे तेरे सिलो। ए देखली तू सब की खेलबे रे ला। कैच कर लेल हो। त तोरा की बुझाइ छै रो? एक जमाना में हम छोड़ दही जिला जिला से जाके खेलै छलियै। तोरा की बुझाइ छै? तू सब खेले छलो हो। तोरा की बुझाइ छै रे? क्या गो जिला हम खेल चुकल छी बुझला ने। आब तऽ अवस्था नहि रह गेलै, बूढ़ भेलियै, आब शरीर नहि की कऽ सकै ताहि दुआरे। ले खेल। सिखा दे ना केना केना नहि, बॉलिंग हम करिया। हम ओतऽ से रहै छियौ। अहो, हम तेरा- एम्पायरिंग कऽ देबो ले। इम्पायर लू दोस्त बैटिंग करू ता। हाँ हो हट ने काका लाइव उगि जतो। ए लागतै केना रे, हम तऽ कैच कऽ लेबै। अरे हम कीपरिंग सेहो केने छियै। ले खेल तू सब। अब तू लाठी से मारबा कि बॉल पकड़बा? रे खेल न तू सब और हम सहयोगे कऽ देबो तऽ तोरा सबके तऽ मजा आयत रे खेलै ले। ले खेल फेंक रे। हो त लाठी पकड़बह कि बॉल पकड़बह? रौ एके गो हाथ हमर काफी छै। अच्छा तोरा सबके डर होइ छौ ने तऽ हम लाठी याद धऽ दै छियै। ले ले आब खेल। हाँ आब बरू खेला। आ फेंकू फेंकू दोस्त। तू दोस्त जाय हवा। हाँ काका के बचा के। हाँ होता आओ। हाँ आप केना बुझाए? ऐ देवाल में लगले तऽ केना आउट भेलै? हाँ देवाल में नहीं टच भेलै। खेलना छै कि नहीं खेलना छै? फेंको ले हम फेंको जल्दी। ठीक है ठीक है लिया फेंको। अब जाओ लवी का परा दिली नहीं फैला में। मुड़ी ने बचा देलियो तो फेर कइलो। नहीं नहीं तोरा के मन में कथी है? बात के जिराय होई लकवा वाला कोढ़ी वाला सब। नहीं नहीं के मारलक बे? के मारलक बाप? आहि रे बा के मारलक? के मारलक? आय जकरा हाथ में बैट रहते से है ना बॉल मारता है। अच्छा बच्चा तो बच्चा खेले चले अब बुढ़वा शामिल भ गेले। लाज नहीं लगे से हिनका? कहियो ना आंटी 50 बाजी समझलिए नहीं खेलेला। धिया पुता लेखा करऽ लगले बैट छीन लेलकी या नहीं दै छलिए। हां चुप तहाँ से बैठना कैले खेले छी? आय कोन जरूरत है इतना खेले का? कनिया हां चुप लाज त हेबे न करे निर्ला जाके। सही बात कहै छी आंटी, एकरो तऽ दिमाग नहीं बुढ़बा के। अरे चुपा कथी बेसी बजने छा? हे आंटी बलू पुरना प्लेयर छी हम। जब मारे छी तो छक्के चौके मारे छी। हाँ। उहे छक्का मारे के चलते मार देलके गेंद पर। कनिया ई सब है चुपा तू। सही बात कहै छी आंटी, एकरा हम कहै छियौ शीशा फूटतै शीशा फूटतै। हाँ। नहीं हम छक्का मारब। नहीं नहीं जब गोते खेले के शौक है तब अपन अंगना घर में खेलते ना। हाँ, आय लोग दुहरा लाइन के आ तब छक्का चौका मारता है। हमरा बतैयो तऽ दे ना। कथी बात देते हिनका? कथी बात देते? अरे लज्जा नहीं हम तब। नहीं मारली, हम नहीं है खेलली। चुपा छड़ा तू जा। बुद्धि नाम के चीज केना शीशा तीशा फूट? नहीं नहीं एतऽ से जाय ये तऽ से नहीं एगो बात कहता जब मार देल हो गेंद पर लाग गेलै तो माफी मांग न ला कि गलती भ गेलै। जबरदस्ती ये कथी जबरदस्ती ये मार देल हो त कथी? हाँ स्वीकारवानी के हम मार लिया। नहीं नहीं हम के बुढ़ारी में कौन खेले तो सब? हाँ धिया पुता चुसना खेले लिया छलियै चुसना तब। चुसबा। कथी भेलै दीदी? ए कथी हेतै? ससुर बूढ़ में छौरा बनै छ। हाँ छौरा बनैया छौरा क्रिकेट खेलत क्रिकेट छक्का चौका मारैया। बुढ़वा क्रिकेट खेलिए हे आज के दिमाग ने में कथी बनै छै? आ बाबू सही में क्रिकेट खेललक या नहीं खेलिए तू खाली ओकरे बात सब। जब कहे बाबू नहीं खेलक क्रिकेट तास में जबरदस्ती करबै। नहीं नहीं बुढ़वा के हाथ में बैट छलिए तू नहीं खेललक त हम खेलिए। ई कोन बात भेलै? अब गाड़ी के चाबी हम ड्राइवर छी हमर लग छै तऽ हमरे गाड़ी भऽ जेतै? हैं एक्सीडेंट जे होतै आ गाड़ी के चाबी तोरा लग रहतो त पकड़ती केकरा? तोरे पकड़तो कि दोसर कोई के? हाँ हे तभी से हमल तभी सास बड़ बाज देले कल ओकरो बात दी सुनियो के बोले कथी चुप कहै कथी बजतै? ए, लाठी तखन धर के से खेलिए। सुनिते छी। दोस्त चलो अपना सब चलू चलू। रोपा अरे अरे वो ना चलू चलू अपने मने हमरा फंसा के चलू मर्डर कर देबो हम दुओ के। अरे कथी कथी फसल गई सब? कनिया देख पहिले बात तू तऽ बाते नहीं सुनै छ। हां कह दिन ना सुनै छी की? ई दुटा खेलै छलै। हाँ। आ हमहूँ जमाना के खिलाड़ी छलियै तऽ हमरो शौक लागल जे कनिका देख ली, तऽ हम साइड में ठाढ़ भऽ कऽ देख रहल छी। अच्छा। ई सब मारल के होता, तू जो ओना से हल्ला के हक के छै, तारा के हमरा थमा देलकै तऽ कथी हमर के तू भेलै? अच्छा, तऽ पैर फुटा के गली रुक त एना त कथी ले बुढ़वा के फसबै छली बिना मतलब घमघाट से कहता? तखनी छोड़ देलियो सारा दुआ से। ले। हां, तखनी बॉल गेलो भीतर में तो छोड़ देलियो, अखनियो छोड़ दिया। नहीं, नहीं। कई लोग फसली ना। हम कहाँ फसली? मारती ना काका, ई तऽ हम मारती फिर हमरा निमन से मारी छी हम। मारती ना। हैं? ये दीदी तभी जाकर से हम निमन मुंह से समझाबै ले तू उनटे हमरा कनि अहाँ के बाप के रोड है बोलो, हमर रोड में जे मन के से करबे बोलो। अरे कोनी बा तोर बाप के रोड? हमर बाप के नहीं, एकर बाप के। नहीं नहीं, एकरा बाप के है। ओकर बाप बना दे छै जिंदा ना चले बाहर के गाड़ी में जाकर चल बे, दोसर के मुंह कान फोड़ गया से नहीं होए। हां, बाद में तू मारिया पिटिया ला एकरा सब के चक्कर आइ। खेले बे दिन से खेले दिया। नहीं, छोड़ नहीं, बे, एकरा सबक नहीं, सिखाए नहीं। जो न नहीं। जो न बाप के छाती पर बैठ के खेलिया क्रिकेट, छाती तोड़िया कोई फुटा लकवा वाला सब। आइ के बाद जिंदगी में कहियो नहीं क्रिकेट नहीं अभी नहीं गाना। नहीं, आई भी की हम खेलबे नहीं करबे कतौ। हाँ तो देख लियो ना। हाँ। तो टांग हाथ सब तोड़ दे। ओहे जुतिया देब, जुती लग कोनी बात सब केना बुढ़वा के अथी कर देल के फंसा देल के। ये देखी बिना मतलब हम बुढ़बो के बात कहि देलिए हो, दोसर दिन जाइत रहते तऽ माफी मांगि लेबै।